तऽ की हाल चाल छै यौ दोस्त। अखन हम एली हन पवन पान भंडार से अपन भाई साहब के लेल पान लै ले आ ई चौक पर के बुझियो सबसे पुराना पान दुकानदार छै, बुझलिए ना। आ बहुत दिन से पान के दुकान खोलने छै। ई देखियो एतऽ सब्जी के दुकान ये। तऽ हमरा कहलक कि जे नरसिंह जी कनी एक बेर और फेर से नीक से वीडियो बनाओ ना। तऽ हम अपन चौक के कनी वीडियो बनाबे लगली। सामने देख सकै छी सर्विस सेंटर, जते फोर व्हीलर गाड़ी है ओकर सर्विस सेंटर सब से होइ छै। तो ओहिके बाद ई बच्चा सब हमरा साथे मस्ती करे लगल तऽ हम कनी सोचली कि सेल्फी में लऽ लू। ओहिके बाद ले ली। ओहिके बाद फेर हम आगे बढ़ि गेली। यहाँ ठाकुर जी के दुकान छै, किराना दुकान छै। तऽ वीडियो बुझियो हम तऽ बनाबिते टा रहै छियै, लेकिन सब कोइ डिमांड करैत रहैया कि अहाँ चौक के फेर से वीडियो नीक से बनाउ। तऽ हम अपन चौक के नीक से वीडियो बनाबे लगली आ ओहिके बाद हम अपन दुकान पर चलि एली, बुझल गेलियै। तऽ ओहिके बाद तऽ बुझू हमरा कनि प्यास लागि गेल तऽ गेली पानि पियै लए। तऽ ओ मगमे बुझियौ पानिए नहि छल। आब की करू, तऽ गेली हम पानि निकालै लए, मने डब्बामे से गेली पानि निकालै लए। तऽ हमर जे भतीजा या ऋतिक से बुझियौ हमर पानि पियैवला वीडियो बना लेलक। तऽ कहली चलू बना लेलक तऽ आओर नीके बात छै, किया नहि। एतऽ देख सकै छियै खुशबू ज्वेलर्सके जे मालिक है से बैसल यऽ। ओहिके बाद हैया अरुण जी यहाँ पर बैसल यऽ। आ हमर बच्चा सब एतऽ पर अंग्रेजी बाजा आयल छै ने, उएह दुआरे ई सब आयल यऽ सब कोइ देखे लए। बुझियौ कोनो अगर बाजा आ जाइए बजै लए, देखै छियै मन्दिरमे एतऽ बाजि रहल छै उपनयनके लेल, तऽ बच्चा सब आ जाइए। तऽ उएह दुआरे हमसब बच्चाके तऽ बुझबे करै छियै। यहाँ पर देख सकै छियै अंश है, रश्मिका सब बैसल यऽ। आ अहाँ सबके अगर आम लैके यऽ सेहो लऽ सकै छियै। हम जखन बुझियौ वीडियो बनाबै छियै तऽ ई बच्चा सब आए जाइ है। ई मालदह आम छै, अगर अहाँ आम लै लए चाहै छी तऽ जल्दी आ जाउ, कियाकि 2 दिन के बाद ई आम खत्म हो जायत। आ मालदह आम तऽ बुझबे करै छियै एखन मार्केट बुझियौ आब मार्केटमे ओते आम नहि छै, लेकिन तैयो। आ ओहिके बाद हम आगुओमे दऽ देलियै हन, लेकिन ओ जे मालदह आम छै ने ओ आइ पकेबै। आ ई हमर भतीजा ऋतिक है। आइ तऽ देख रहल छियै कि मंदिरमे अंग्रेजी बाजा बाजि रहल यऽ, तऽ उएह दुआरे बच्चा सब आ गेल हन घर से। तऽ ओहिके बाद कनि हम अपन दोकानके सेहो वीडियो बनाबे लगली, कियाकि बुझलियै जे पूरा ब्लॉग बनेबै आ ओ ब्लॉगमे हमर वीडियो नहि रहतै तऽ अच्छे नहि लगतै ने। तऽ कनि हम वीडियो बनाबे लगली आ दूर से हम अपन दोकानके सेहो वीडियो बनाबे लगली, कियाकि पिछला ब्लॉगमे हम अहाँ सबके अच्छा से नहि देखेली रहए, तऽ आगे के लुक ओते अच्छा से नहि देखेली रहए, ताहि दुआरे हम फेर से अहाँ सबके वीडियो बना के देखा दै छी। तऽ देख सकै छियै कि बहुत लुक चेंज भऽ गेल छै। सामनेमे ई दोकान सब छै। तऽ ओहिके बाद बुझियौ अखन बारिशके समय छै तऽ ओते अखन कार्ड नहि भेलै हन, काम नहि भेलै हन। आ देखियौ हैया अंग्रेजी बाजा बाजि रहल छै, उपनयनके गाँवमे उपनयन छै। तऽ अखन ने बुझियौ डीजे के समय आ गेलै हन यौ, लेकिन पहिले तऽ अंग्रेजिए बाजा ने बजै छलै आ बहुत नीक लगै छै सुनैमे अंग्रेजी बाजा। तऽ ई हम ओहिके बाद अहाँ सब ई बतायब कि हमर वीडियो अहाँ सबके केहन लगै है, कमेंटमे जरूर बतायब।